भगवान, आइ हमरा एते लेट भए गेलै। पूरा मास्टर यार तऽ पूरा खिसियाइत होते घरे। कनिया, ये दरभंगा वाली। हां यौ, कनि लाओ चश्मा बैग ला जल्दी। हैया भऽ गेल, टिफिन रखै छी, रुकू ना, कते धरफड़ाल छी। बड़ी बड़ी लेट भए गेलै आइ, कनि जल्दी लाओ। लिअ। आ सुनू ना। हां बोलू। धिया पुता जे छै ने स्कूल के, हां हां, तकरा सब लेल कॉपियो आर धऽ देलहुँ, दऽ देबै। अभी आइ काल्हि कॉपी दुनिया के बटाइ छै, भूल जे जाइ कोई बात नहीं, हम पूरा बांट देबै, अहाँ टेंशन नहीं लू। चश्मा और बस हम जा रहल छी कनि, आ माय के कनि अच्छा से ध्यान रखबै, ठीक छै? माय के जहन लागे ध्यान हम नहि रखै छियै, तेना क्या कहै छियै? बूढ़ हो गेलै ना, की करबै, कनि बुढ़िया अहाँ सेवा करबै तऽ अहीं के पुण्य मिलत ना। हां ठीक है, जाउ ना, माय के बौआ के दुनू के हम ध्यान रखबै, ठीक छै? ठीक छै, तऽ आराम से रहू। ठीक है, जाओ। बाय बाय। हाँ ठीक है, बाय। हमरा ले मोमोज लेने है। ठीक ठीक। जाइ छियै, एलियै तऽ बन बाद से जाइ छियै कनिया से खाय लए मांगबै, देत जाइ छी बेटा लग बोले है बड़ बढ़िया बोली भाषा, आ जाइ छी घर में मांगै छी। कनिया की कहै छथिन? कनि खाय लए दऽ ने। खाय लए दिअ? हाँ। ये अहाँके देखाइ नहि दैया कि हम कथी करै छियै से? खाय लए आबि जाइ छथिन जखन तखन। तऽ खाना नहि खायब? नहि देबऽ खाय लए कनि? खाना जाके दऽ दे, घर के काम क्या करते? हिनकर बाबू आके करतन काम? आय जखन तखन देखी ना, कुछो हम जे करला बैसू कनी तऽ कनिया ई कऽ दिया ने, कनिया ऊ कऽ दिया ने, अपने नहि कहै हन। हमर सएह कमा कमा के एते रुपैआ दै हिनका सबके, इहे ले जे काम हमरा करेतै, नौकरानी बना के रखतै। हमरे दै है बौआ पैसा कोनो? मानै छै हमरा दै छथिन, लेकिन अहूँके तऽ हम सामान कीन दै छी, साड़ी कीन दै छी साल में एक बेर, चूड़ी कीन दै छी साल में एक बेर। कथी हमरा इएह पुरना नौआ पहिरै छी? कहिया तऽ हमरा देलक ओ कपड़ा उपड़ा कीन के कहियो सर? ठीक है, बड़ बजै छथिन ना तऽ ई साड़ी है जे हम उतारि देबै ने तऽ लऽ लिहऽ। मने घरो में काम करू, बोनो में काम करू, आब काम करू तब खाना देबऽ। जेकर बेटा नौकरी है तकरा माय के ई दशा। हम एते हिनकर बात नहीं सुनै छियै। कल पर रखल है, कपड़ा रखल है, बर्तन रखल है, बड़ी देर से धो देथुन। नहीं हमरा बुते नहीं होतो मैजल। नहीं मैजल होतो तऽ खाना नहीं देबन घर में खाय लेल, जतऽ जाय के ओतऽ मांगि के खाइ थुन। हमेशा सुनबैत रहैया बैस कऽ। छोटको छाड़ा सुनी तब ना, बेटा तऽ चलि जाय है भोरे। छोटका कथी सुनतै? छोटको तऽ बैस कऽ खाय हमर चाय के कमाई पर, दुनू माय बेटा बैस कऽ खाय छथिन। माइज पड़तै, कथी करबै, माइज दै छियै। माइज का कपड़ा धो दिहथिन। नहि होतो हमरा बुते कपड़ा। कपड़ा केना नहि होतै? हमरा बुते नहि होतै, हम एलता लगबै छी तऽ देखै छथिन ना, हमर मेकअप तेकअप खराब हो जाय। बेटा के कहबै तऽ बेटो नहि करतियै, बेटो रहतै ओकरे राजी। बेटा कथी रहतै? बेटा के कहियो कहबै ना तऽ अहाँके बैठल बैठल रहिते हाथ दुखा जाइए, बैठल लोक के ज्यादा दुखाय, बुझलियै ना? नहि होइए कनिया मैजल हमरा हाथ, मारि दहो ना। तऽ अहाँ मारि दियौ ना, आ हमर जे एलता खराब होतै, मेकअप खराब होतै, हम मैजले सब चीज करै छी। ठीक है, मैजले छै केनाहितो। मैजबै तऽ की? केनाहितो के तऽ मैज लै छै। छोटको छाड़ा आबी तऽ ओकरो से कहितियै मैज दियौ तऽ ओहो नहि छोटका कतऽ गेल होत? भाय से पाइ मांगने होत, गेल होत दोकाने दोकाने खाय पिए लेल। कहिया छोटका जुआबार छाड़ा तऽ हैये है एक नंबर के। कहिया छाड़ा के एगो पाइ देलकै? बड़का कहियो पाइ देलकै ओकरा? बड़का देने नहि है, कै दिन देलक हन चोरा के हमरा से, हमरा नहि पता लगे की। नहि होय, मारि देलियै कनिया। की करबै? एगो थारी में कने चले अथी पहिले कपड़ा नहि खींचले, कपड़ा सब पड़ल। सब चीज हमही कऽ दियौ? आँय, आ तो कथी करबह बैठ के? कथी करबै बैस कऽ? हमर साथ एते कमा के दै, हिनकर के देहन कमा के? हमर बेटा नहीं है। बेटा हन बड़का, जहाँ बेटा छलन तहिया, आब हमर सएह भेलै। मारि देलियौ कनिया। ठीक है, मारि देलकै तऽ रखऽ दूरी पे। माय गे, देबो नहि खाय लए। अरे ई तू की करै कपड़ा छी गे? पड़ल हन। कहै छै बर्तन पर कनिया मारि देलौ, दै छी तऽ बर्तन मारि। भोजिया अलता लगबै छै, माय से ई बर्तन मजाबै छै। तऽ कथी करबै एमे से? आँय, बड़ बजल अहाँ सब एली हन। बड़का भैया चलि जाइ छै स्कूल आ माय से अहाँ बर्तन मजाबै आ छै। तऽ मारि आबि तऽ की अहाँके बड़का भैया तऽ काम करे, अहाँ कोन काम करै छियै दुनू माय बेटा? हम नहि काम करते, हम बाध से लाबि दै छी सब किछु कर कऽ। माय गेलै धान काटलकै, धान काटि कऽ लाबि दै छी। लाबि दै छै तऽ कथी कऽ दै छै? बड़का काम कऽ दै छै की? आइयो बड़ हमरा सुनबै छी। काम करे के त काम करे घर में वो त नहीं देते खाय ला नहीं हम खींचे छी खाय ला नहीं देते खाय ला नहीं देते बड़का भैया आते त बड़का भैया के कहबे ए कहबे ना बड़का भैया के दुनु मां बेटा के झिपला खोल ले के लोल दाग देबो मां नहीं उठते ना हमरा खाय ला दिया त खाय ला तू त खाय ला नहीं भैया ला कनी बनेने छलिए भैया के the देले खत्म भेले आ ज्यादा खाय के भूख न करे त बनाओ हाथ दुगो देने ना भगवान भैया ला खाय ला बना देलिए हम भूखले रहबै तो भूख लगे तो जाओ ना बनाओ ना खा के ल के नहीं देतो बौआ खाय ला रे तोरो नहीं देतो खाय ला खाय ला नहीं देसे ना भैया के आबे दे स्कूल से भैया के कहबे आय कहिए दे भैया के कहली ना दे भैया के दे घर से निकलवा दे दुनू मां बेटा के हम नहीं पतिया तो ओहो नहीं पतिया तो कतो आय एनो कह भेले कि नहीं देते खाय ला से कहतो बड़ा बजल एली है तू ठीक है ई सब छोड़ दे बुझली अपने दरिया करते आबे दे बड़का भैया के जाओ ना बड़का भैया के ककर बात भैया विश्वास करे खींच देलियो कनिया तो दो ना जियो खाय ला कही रे खाना नहीं छै कनिया भात हम अपना लगी रखने छी तो हमरा खाना नहीं देबो त बनाते हम भर दिन भूखले रहू हां त हां दुगो दे रे भगवान जाओ ना खाओ ना बना के हम बना के खाओ तू नहीं कर देबा खाय ला बर बजे नहीं हमें त रहब नहीं हमरा ई बुझा कहत खाय के त बना के खाओ नहीं खाय के त नहीं खाओ की करबै नहीं देते खाय ला कथी करबै बौआ आते तब ने ओकरो कहे तो कोनो बुझैत रहे नहीं नहीं पतियाइत रहे कोई बोल दै छियौ माय के खाय ला नहीं देत खाय ला क बर्तन माजि देली कपड़ो सब खींच देली आ तैयो खाय ला मम्मी तो कोई बना के छोटका चारा के फर के लुलकारि के भगला देलकै ओकरो नहीं देलकै खाय ला ठीक देखे छोटको चारा के नहीं खाय ला देलकै मंगलकै हमरो नहीं देलकै नहीं छोटके चारा के देलकै तो जाइ छियै कनी देखे ला खोजे ला कहाँ गेलै कहाँ नहीं भूखले प्यासले ओ देल मंगलकै तऽ नहीं देलकै खाय ला एहन नहीं सबके खाय ले कोई घर में कामे करे कथी करियै हमरा खाय ला लगल छै भूख लागल है नहीं हमरो नहीं देलकै खाय ला तऽ की कहै छै हम तऽ बर्दाश्तो कऽ लेबै तोरा होतो बर्दाश्त केकरो नहीं दे खाय ला तऽ कथी करबी चलते जाइ छियौ दिए ला चोरा के सुतल है ताले सुतल है हां सुतल है ताले तऽ भात ना दऽ दै छियौ ताले चोरा के खा ला तनी चल तऽ जाइ छियौ दिए ला चल जाइ छियौ ताले सुतल है खा ला दऽ दै छियौ खाय ला छिपा ला छिपा ला दऽ दै छियौ ताले खाय ला ताले सुतल है हां खा ली है दै छियौ तऽ बुझले हां खा ली है सुतल है तऽ नहीं देते तब चोरा के है ना खा ली है अयै केना अहाँ दालि रखै छियै छोड़ू कहली छोड़ै लेल कहि देली छोड़ै ला तऽ छोड़ू अहाँ बौआ बौआ भूखले तऽ बौआ के ठीका हम लेने छियै आँय हम नहि देब खाय लेल बड़ा माया लागे खाना खाय के अहाँ सबके न सुतऽ दे न पड़े दे आब ढनमन ढनमन भरि घर के केना दुनू माय बेटा तो भूखले रहतौ बच्चा है तऽ हम की करे भूखले तऽ कैले ना पढ़ल के लिखल के नीक लोक बनले भाई जेका जा है जे खेत में खेते आ बने बौआ लेल से तो बच्चा अखनु कथी करतै अभी तो खेतै खेलतै बच्चा हे भगवान तऽ हमर दालि भात नहीं छू बना के खा लिया भूख लागल है तऽ बुझली हम बना के खाओ कहि देली हम नहीं दे बड़का भूख लागि गेल अहाँ सबके की पेट में ज्वाला मारे तऽ कैला ने बनबै छियै बेटा ले हमरा कत बनावे ला हम घर के नौकर छियै कत सबके नहीं देतो रे बौआ खाय ला कनिको दालि धऽ दऽ हम दालि तऽ हमरा नहि ए कनिया कहि देली नहीं दऽ ना हम देब हम दालि धऽ नहि दितौ एक रत्ती हमरा बुते नहीं होत वो बच्चा ई नून भात खा के रहतै दे खाय के दुनू माय बेटा के खाओ आ भात हम देखती में छू नहीं सकै छी से कहि दै छी खा ले रे बौआ केना तो के खा ले की करबी हम नून भात नहीं कहू बुझली हमरा नहीं नीक लगै छै नून भात हम नहीं खाइ छियै तू नहीं देखै छी कथी खैबे तऽ कनिको खा नहीं हम नून भात नहीं कहू बुझली हम जाइ छियै ओतऽ हम तऽ दोस्त लग हम ओकरा से मांगि के खा लेबै अपन कहीं बना के घर में खाइत रहतो भरि दिन हमरा नहीं छै के देतो खाय ला तऽ के देते भैया आते तऽ बुझल जेतै अपन कहीं बना के खाइत हम नहीं नहीं दै केकरो खाय ला नहीं हम जाइ छियै अपना दोस्त से मांगि के खा लेबै हम नहीं खेबो ओतऽ हम की करबै हमरा एतने भात से पेट भरत देखै छी नहीं घोटाय ई नून भात खा के रहू नून भात खाओ एगो बेटा पुतहु भेल घर में कहली कि देत कऽ दऽ आइए माय के चल अला ई कथी खाइ छी तू? नून भात है। की सब्जी उब्जी खत्म हो गेलै की? हाँ निहिट गेलै या चले बनल त तो खा के गेल ह आ कनिया खलकै, कनिया सुतल है आ कनि नहि चढ़े त कनिया आदमी में खत्म हो गेलै एते। हाँ खत्म भ गेलै, न है ने दाइले ने तरकारी है कुछो न, त कहले नून ध के कनि खा लै छियै। आ बौआ छोटका खेलको कि नहि? हाँ वो खेलकै, ओकरो खियलकै कनिया भरि पेट खियावा देलकै सब चीज आ गेल है खेले ला। आ हमरा कनि गेलियै त कहलियै कनि अथी खा लै छियै हम, यहाँ सब काम कनिया कहू के आ बस सुति रहलै आ कता गेलै। चल ठीक हो तब, हम नहि कुछो करै छियै बरे, कोई बात नहीं। चल आप कहै छै खत्म में हो गेलो त आब हम हां त न है तब की करबै, एक दिन लब कहां जाउ कथी बात। चल कोई बात नहीं होय है, अभी साँझ में अच्छा रात के बनतै उनतै। हां पनीर लाबै छौ माय त बने के खाइ के चारू। माय त तू खो कनी, हम थाकि गेल छी। हां जा सुत रह जा, आराम कर छी। हम भोरे निकलै छै त अबै छै आब 1 बजे में। आ कनिया के सुते दो नहीं तो ओ बड़ थकै है का काम करे में। उठे बाजि के अपन बेटा के कहलिए कथी करू, नहीं तो साँच बात बजतिए, जेना जेना कैलकै या जेना जेना हम कहितिए कनिया के त आरो हमरा दासा दासा करैत हमरा पुतोहु। यहाँ पर ऐसे बढ़िया अपन झूठे बाजि के बेटा के कहि देलिए, जएह भेल सएह अपन खाइ छी, अपन बेटा के कहि देलिए, नहीं बजलिए अपन कुछ। दरभंगा वाली हम एते थाकल एलियै आ माय के देखलियै उधर सुखल भात खाइ छलै। माय कथी सुखल भात खायत बैसू अहाँ? बनेने छलियै खाना जे? खाना हम कैला बनेबै ओतबी अहाँके देखबै होत अहाँके माय। अभी तक हम नहीं खेलियै, एको बेर आयल माय पूछले जे कनिया खेलकै कि नहि। कनी बूढ़ सूढ़ छै ओ, कनी अच्छा से खियायल उआयल करियौ ओकरा। से नहि बुझै छै, अहाँ नहि रहै छै तऽ हमरा एते दुख दैया माय, हम की कहू। कहते कभी हमर माय के खिस्सा करे पर खिस्सा नहि करै छै, घर के टोटल काम हमरा से करवावे बुझली, कपड़ा लत्ता झाड़ू बर्तन सब चीज कहथिन तूहे कर, ऐसन बात कर लेथिन। हम एते रुपैया कमाइ छियै, एको रुपैया के हमरा कुछो के सुखिया घर में कोई बात नहीं। बूढ़ सूढ़ छै की करबै, कनिया साड़ी पहिर के रहै छी घर में, नीक नहीं पहिरै छै। माय के हम नीक नीक साड़ी पबनी सब खरीद के दै छै ना, से तऽ अहाँ देखबे करै छियै। अहाँ के जे चाही उ लू, लेकिन की करबै बूढ़ सूढ़ है छै, कनी अहाँ काम कर देल करियौ। काम हम सब कऽ दै छै, नाम कहतै ना माय, माय अहाँ के केना कहि देलक कि दालि तरकारी नहि छलै। नहीं नहीं अभी आबै छै ड्यूटी से, अहाँ के झूठ बुझाता, अहाँ जाके देखो हंडी में सब चीज रखल है, झूठ बुझा है। एकरा मतलब माय झूठ काम करै छै, हमर माय करै छै, हमर भाभी कते झूठ बाजै छै भैया। हमर माय त कहियो नहीं झूठ बोलै छै। यो अहाँ के झूठ बुझा है त ठीक है, हम माय के बात मानू, जब हमर बात पर अहाँ के विश्वास नहीं आत सुता दिया कोनो कोनो विश्वास नहीं। भाभी चलि पगला के रख देलक हम, अब केकरा बात पे हम विश्वास। आप जाइ छी हम भैया चलि लिए भैया स्कूल से। हां हां बुआ बैठ बैठ बैठ, की भेलो ठीक छै ना? खाना उना खेले? हाँ खाना त खेलिए। भाभी त अखन एते बात कहलक अहाँ के, हम सब बात सुनि लेलिए। की भेलै जी? हम अते नुकायल छलिए, एकोटा बात भाभी अहाँ के सही सही नहीं कहलक। सौंसे घर अंगना कनी हमरा सही से समझो बुआ, हमरा नहीं समझ में आबि रहल। सौंसे घर अंगना के काम हम एलिए खेत से त माँ के देखलिए बर्तन माजे कपड़ा धोइत सब कुछ देखलिए माय के करे। अच्छा भाभी यहाँ अते झूठ बाजलक, हमरा दुख दैया ई दुख दैया बुझबै। हम कुछो नहीं खेलिए, माँ खेलकै हमरा नहीं निक लगे। अहाँ तऽ देखै छियै हम खाइ छियै सब्जी और नून भात हम नहीं खेलिए। हम गेलिए हम अपना दोस्त से जाके खेलिए बुझलियै। भौजी माँ माँ के बड़ दुख दै छै की बुझलियै। रुक बौआ तू टेंशन नहीं ले, हम अभी दुनू के बोलाबै छियौ और अभी दूध के दूध पानी के पानी हो जतौ। बोला के करियो। दरभंगा वाली my, ये दरभंगा वाली my गई इधर आ पहिले, आ तू हो इधर आ दुनू। ओकरो बजबै छी हमरो की भेलै, कनिया के केला बजबै छ सुतल है। बहुत बड़का गलती कर रहल छै तू हो और तू हो। तू त पहली बात हमरा से झूठ बोल रहल छै। हुआ परी नून भात खाइ छले जे हमर छोटका भाई बतेलक अभी आके सब, आ इहो हमरा से झूठ बोल रहल है। रे बौआ हमरा बड़ बढ़िया, पहले तो तू इधर आ खाला दे है बौआ रे, हमरा दे है खाउला बड़ बढ़िया। माय के हम दुख दै छै आके भाई के। अरे बौआ देखी त की कहै मम्मी, माँ के माँ झूठ बजै छै। गाय तू नून अथी जे खाइ छलियै त भाभिया ने तखन हाथ से छीन लेलकै। रे बौआ नहीं छलै तरकारी ना सब्जी उब्जी नहीं छलै। माँ तू झूठ नहीं बाज बुझली, भैया नहीं कहै। माय बतो ना, अगर तू सच बोलै छै त तू बतो माय, डर नहीं एकरा से नहीं डरो, हम तोहर बेटा छियौ, तू बता। कमा के दै छै बड़का भैया। नहीं हमरा कनिया कुछो नहीं दे बरे बड़ बढ़िया हमरा भिन सो। माय तू हमरा से छुपा रहल छै कुछ, हमरा लागि रहल है। सुना ना 4 गो रोटी आ भुजिया उजिया जे बनल, जो तू जे जा खा के जाइ छ सएह कनिया हमरो दे है खाइ ला। हम त तरुआ और भिंडी के सब्जी और आलू के सब्जी खा के गेल छलियै, रोटी हमहूँ खैलियै, वएह सामान से हमरो देलकै कनिया बड़ बढ़िया ना। तू उ सब बात हमरा नहीं खत्म कर, हमरा हमरा दिमाग में गुस्सा आ रहलो ठीक। आ तू पहले बतो ई तोरा साथ सही करे हो कि गलत? बौआ बौआ कहां कुछ बा हमरा दै है बड़ बढ़िया कल बच्चा है। तू तोहर माई खाई त कहि त अब हमरा सब कुछ दैया, तू कहि त हम मान देबो। कहि त हम छलियै हमरो कसम खा के बोल और एकरो कसम खा के बोल, अगर प्यार करे छै माई त तू बता, नहीं त दै है बौआ खाय ला छोड़ा ना बात। तू कसम खा के माथा पे हाथ धर के बोल, कहि त बोल जल्दी माई, झूठ नहीं बोल, आ न त एकरा हम अभी भक मच्छर छोड़ा देबे अभी, तू बोल जल्दी माई। बौआ बड़ दुख दे, तू कोने कथी ला छै बता ना। अरे हम कहै छै बौआ तब त क्रिया खिएला तब त बाजी पड़त। हां तू बोल माई की भेलो बोल। बड़ दुख दैया बड़ दुख दैया। ओ भगवान चल जाय, हमरा पता छै कि मौगी तोरा साथे कुछो जरूर कर रहलो। हम कहलू ना जे अहाँ ना बात अहाँ के समझ में नहीं आवे। हां हम की कहने छली अहाँ के कि हमर माई बाहर जायत, हम अगर कमाए ला जायब त बूढ़ सूढ़ माई छै हमर, ओकरा खाना पीना दिएला, लेकिन अहाँ त पूरा एकदम देखियो के कलिए अहाँ ऐसन। अहाँ अहाँ हमरा घर से निकलू जल्दी, अहाँ के आब हम नहीं रखब आप माई, एकरा हम नहीं रखबो बौआ। छोड़ दियो भाई बुझलिया, आब ओहो बुझ जेतै। ऐसन ऐसन की हमर भाई और माई भूखे टेटाता ई पूरा खा के सुतल रहत एसी वाला रूम में, हम एकरे ला कमाई छी की एक बेर ठेस लगे छै त भाई सब बुझ जाय बुझलिया। छोड़ दियो छोड़ दियो, चल तू जो हियां से हम नहीं रखबो माई एकरा। नहीं रह दे अब की करबै यार तोरे सबके घर में ना कथी रहे दा रहे दा पर नहीं रहबै या नहीं रखते फेनो। हमरा से गलती भ गेल मां, हमरा से तू माफी मांग माई से। छोड़ दे अब जा, अगर आई के बाद एहन काम भेलो नहीं करब, नहीं काम करब। अगर आई के बाद एहन काम भेलो माई त बता दी हमरा बौआ, तू बता। नहीं करते आप करबे नहीं करते, एक बेर ठेस लगे त सब बुझ जाय छै। ठीक है जो ले जो घर में या फेन वह नहीं रखते। ठीक है चाय उय बना के ला कनी, हम थकल छी, जो जो तू सब ठीक छै जाय छी।